यै मरिया अखनी तला सुतले छियै यै ओ दैया 8-9 बजि गेलै दिन के यहाँ अखनी तला सु कथी कोरिया छियै यै गै दैया ऊँ ऊँ करै छै उठो नहि यै आइ सोमवारी छियै लोक भोरे सुति उठि के गेलै पूजा पाठ करै लए आ यहाँ अखनी तला जे सुतल छियै यहाँके नीक लगैया धत तोरी के सुतऽ दिअ ने ए सौंसे सौंसे दुनिया के नीन अहींके दाबि देने यऽ आँय भसर बेर भैंसी कहीं के नहीं तन जेना बाप तेना बेटा जा बाप रहै जेना छै। ने 12 बजे दिन तक सुतल रहै तहिना ने बेटा सुतल रहै छै हे हमर नाम लेला से कोनो दशा नहि राखब हम हम ही बिगाड़ि देने छियै बाप बाप बिगाड़ि देने छै बाप नहि नहाय छै हिनका बाप के गेलै ना हे कहियो तोरा बाप के उठलियै बाप के कथी के हमर बाप कथी करे ले आयल छै तऽ ओकरा और के किछो बिगाड़ै ले जे हमर बाप के ना लेतै बाप आ एखन तऽ भाषण बिगाड़ने लाग छै बेटा के बिगाड़ के हैया देखै छियै ने 8 बजे दिन तक सुतल छै जहिया से बियाह केलियै छौड़ा के तहिया से ओ आदत लागि गेलै तो बिगाड़ ए, छौड़ा के तहिया से आदत लागि गेल छै तहिया से हमे तऽ नहि जनमल छियै हिनके जनमल हा छियै ने नहि तोहर बाप जन्मा देलकै या हमर बाप जनमल रहती तऽ फरहर रहती कोढ़िया बड़ जकाँ नहि सुतल रहती 12 बजे दिन तलक या उठुन या इह, नहि सुतऽ देत नहि सुतऽ देतै जेना कते ने कमाइ करि कऽ कोन कमाइ करै छै यहाँ एकटा अगला मुँह पर छड़ दै छै कहियो आँय खाइ लए भेलै खाइ ले रे साढ़े रे रे कथी ले हमरा गारि सुनबै छै मौगी सब हैं कथी ले गारि सुनबै छै मुँहमे एको अपना खोट साढ़े हर बेटा से तऽ बिन बेटा के रहितो हम खाइ लए भेलै भोरे भोरे सुति कऽ उठले है एक थारिया धकलै छै आँय भऽ गेल खाइ लए एक थारिया धकलै छै आ बेटो सुति कऽ उठले तऽ तोरे बाप दऽ जाइ छक नहि हर्षा करै लए सकबे नहि करै छै आ खाइ लए दऽ दे। ले जाउ ने नहाउ के ने चलू ने खाइ लए लो ने खाइ लए भेल तऽ ओए सुति कऽ उठले दाली दर पकड़ो नहीं है पेट में आँय जाउ नहाय आउ मंदिर जाउ पूजा पाठ करियौ जाउ पूजा पाठ करी वेहा यहाँ के छिछा बिछा पर ई घर में जे भाभंस नहि होइ छै ने वेहा वेहा करनी पर लोक सुति के उठल पूजा पाठ केलक ने ताहि घर में लक्ष्मी बसेरहा लै छै अपना आ ई जेना अपना जेना बड़ पूजा करै छै हम तऽ नहेलियै सोनेलियै आ पूजा पाठ केलियै आ सुति के उठलै एकटा हैया सुतल छै एकटा सुति के उठलै तऽ बरसो केने छै कि नहि केने छै मुँह धोने छै आ धोकबै छै थारी एक थारी धकलबै नहि हैं तब छेरका है के ढुकल रहै छै आ दौड़ दौड़ के टॉयलेट जाइ छै टॉयलेटो के हौद भरि हे। देलकै हगैत हगैत तऽ तोरा कहै छै पछुआरा साफ करै लए हम किया करबै ककरो नौकरी धारना छियै तोरा नौकरी धारने छियै भगवान कने चिकन की बना देलकै गौरबे आन्हर तऽ भेल भगवान बनेना छै कि हिनके बनेलका छियै सबटा साड़ी जे छै ने ई कोढ़िया ई हमरा बात सुनबैया है कथी बजर खसल छै जा रहै छै अरे अखन सार कहियो रे नहाय लए हमरा। रे जाड़ होइ छै ऐ। सार गर्मी में जाड़ होइ छै हाँ। ऐ जा रहै छै कैसे नहाय लए तऽ जो ने नहो ने रो हमे नहि कहबै किछो तऽ ई अखनी के आइ काल्हि अथी महीना जाड़ा महीना छियै जे ई जाड़ होइ छै कमल तमल ओढ़ि के सुतल छै आँय ये आ कहै छियै सार तऽ कहै छै हमरा मन गेल से लोचन जते सुनबऽ के छौ सुना रोगिया हा पेटिया हा छियै की जे रोगिया भोरे हा भोर जे छै से उठा कऽ हमरा जे छै नींद के खराब हे और नहीं गारि सुनै के या भला आदमी के काम ये तऽ जाउ नहा ले के आ कने मंदिर जाउ सुनू, पूजा पाठ कर अहाँ सुना हे दै छी। ये कहतै बाजू नहि हम से कहि दै छी सुतल रहियै, कथी लेली उठबै ला अच्छा सुतल छै तऽ अहाँके उठायब नहि हमे आँय आ उठेलियै हमरा खाइ ले लाउ भूख लगल छै भूख लगल छै कथी फाका तुम टीप पकड़ ये हम तो दूध मारि देलकै हो। हां तखनी से देखै छै रे बाउ। बाउ बाउ नीक कहै छौ सार तोरा नीक कहै छौ उतरो नहीं आय तखनी से उतरै ले कहै छै देबा हम धकैल के ओना के अरे रुक ना बैठ जाओ उतरै छियै खधमर ढुकल छै जना खधमर ढुकल छै खाइ छै केना के राक्षसे जकाँ कहै के मुंह बंद कऽ के राख हमरा से जे बेसी अथी करबह तऽ कथी ने करतै घर के कथी करतै ई? तू नहि बजै छ तोहर संस्कार बाजि रहल छ हमर संस्कार पर देखो तऽ हम कहि दै छी हमर संस्कार पर जे उंगली उठेतै ने तऽ फेर मुँह कान हमर ए, ओकर नोचि लेबै ए आंगुर नहि उठावा बुझल ना कथी तोरे कथी? जा ओकर संस्कार बड़ नीक छै आ बेटा जे सुतल छै अखनी तलक किछो नहि केल छै सुतल छै आ हे, अपना सुति कऽ बियाह उठल बियाह से पहिने हमर बेटा एहन नहि छलै के? भसंगा तो बनेने छ के? तू बना देला हमे हाँ। हम तऽ उठलियै कऽ लेलकै, धो लेलकै, हँ, पानि छीट लेलकै, नहा हम लेलक। तऽ ओहो धोलियै, ई धोलकै, ओहो ओहो धोलकै, हैं धोलकै? ओकरा से तऽ पानि छुओ केना छै कि नहि केना छै? हे। ओहि लए देह दुर्गंध है तऽ गन्हाबै छै। मुँह बंद कऽ कऽ रह। मुँह किया बुला। बंद कऽ? ई तऽ एक थारी कोसै छै, पेट मे कथी कछबी पकड़ लेना छै, हैं? है, बाप दऽ दे छा है? हमर बाप बाप दऽ करै दे छै छा, माय तऽ दऽ दे हिनका छा? बाप के छियै? है? हमर बाप के नहि छै तऽ हिनका बाप दऽ देना छै? ई जे हमर बाप देशमे दाढ़ी हाँ, दर पकड़ने छै हमर से। बाप के जमीन जायदाद अड़ल छै ना। अकर बतै नहि बाप के सकै। अपना तऽ कोढ़ी के कोढ़ीबा के कोढ़ी पकड़ लेने छै देह मे, अपना करैये ने सकै छै, आब ओकर बाप हाँ। के अड़जल आ छै। तोरा तऽ बड़ चिक्कन छ। लोक खा तऽ कहै लेला, छै खा ने, लेला, हाँ, आ घर में जाके सुति रहला। करैत करैत ककरो जान जाय आ ककरो खाइते तोरा खाइते जान प्राण जाय। जाय। कहै छै हमरा से बेसी मुँह खाइ। हम कहि देलियै, खाइ छै ने तऽ मुँह मे ताला लगा के खाउ, नहि तऽ ओहो थारी उल्टा के हम बीच अंगना मे के फेंक देबै आ दोसर दिन से खाइ लए नहि भेटतै। भला आदमी के काम छै तऽ घर मे रहै के छै तऽ आ ओहि जन्म में राक्षस में जन्म लेने आ ई छल, कथी हाँ। छलै? कुंभकर्ण। आँय? कुंभकर्ण आ बाप आ बेटा कुंभकर्ण छलै, आँय, जे ई एक थारी के पोचबो करै छै। जानवरो नहि एना करै तऽ नहि खात ने फेक। जानवरो नहि करै छै। जानवरो नहि करै छै, लाजे नहि होइ छै तबो ठूस। तोरा लाज होइ छै? हमरा बड़े तोरा लाज लाज होइ होइ छै। लाज होइ छै तऽ की? लजवंती दाइ के बेटी ककरो छथिन। घर में हेतै? आइ पाबनि छै, सोमवारी के दिन छै, भोरे भोरे सुति के उठलै, एक थारी लऽ के बैठतै? ककरो घर में हेतै? हे, पहिने आत्मा तखन परमात्मा। ताहि दुआरे तऽ इएह ने दशा गति छै, आत्मा परमात्मा। मन में रहता पाप, हाँ, मन में रहता पाप तऽ पापे वाला बात निकलता ना। हमरा हैं? मन में पाप आ ऊपर से देखते जे बाप रे बाप, बड़का जाहि भगत दिन से छी। पारि देलियै ने घर में, ताहि दिन से ऊन से दून भऽ गेलै। मन में खा। पाप रहतै तऽ नहि ठोकि हेतियै। देलियै, आ हमरो ई छलै तऽ ठोसि राक्षसी लिअ। पैसल छलै। ठुसि लिअ। ठुसि लेबै करै लए, देह में करौआ बेमारी पकड़ लेने छै बजर खसुआ बाप बेटा के कोढ़ीबा के। दाली दर पकड़ छै, भोरे भोरे सुति कऽ उठै छै आ चाटै लए बैठै छै। चाटो तऽ नहि आब कने देखा दे। एते बड़ बजर खसुआ देखै छै, निहेलकै कि नहि? बजर खसा देबै ओहि सीखने ओकरा। हम कने आबऽ दे।